हाँ ललता अरे ओए कंतारी में के थाली के खेलकी है? कंतारी में के? हाँ हम खा लेलिए। तो केला खेली है? बड़ी जोर से छल भूख लागल आ भात आ चटनी आ दाल छली बनेने नहीं रहल घोटाई। नहीं छलो घोटाई तो तू खैला खैली तोरे ला छलो धावे ने। हैं धीरे धीरे बोलू न लोग सुन के। हां अही मुंह में खैलिया। अही मुंह में तोरा घाव भ जतो, बच्चर खस पड़तो। हमर घर वाली छी, घर वाली ओना बदी छी, घर वाली छी तो देखी त लैट के सट गेली। हमरा देह हाथ में कमजोरी आय जांच देब, हम जांच देब, जांच देब कादुन जांच देब। है ओना कैला खेली मसरवा नहीं तुम तोरे ला छलो धा दे ना। हैं नहीं रहल घोटाई, नहीं छलो घोटाई त जे देबो से खाय पड़तो। अपना मन से कतु लिया के नहीं है, बुझले कि नहीं? तोहर जतबे काम हो ओतबे कर, आ बेसी नहीं करिए। गाय के एते सेवा करे छिए आ कनिका खाइए लेली त अहाँ कैला ओते पिताई छी? तोहर काम गाय के सेवा करे के, छाली खाय के नहीं हो। खाली काम ही गाय के सेवे करे के? हां। आ छाली अहाँ खाबे? हां। देखी त लेट के हम कते सटि गेलिए। ये अहाँ केहन भ गेली? घर वाला के लोग आनि आनि के खिबी छी, हम कनिका एतबे खैलिए त अहाँ हमरा ओते गाड़ी पढ़ै छी आ कोढ़ी फुटाबै छी। गाड़ी नहीं पड़बो तोरा। हैं तोरा ऐसन कर फुटा के कोरी नहीं फुटाबो। हैं अही मुंह में खैले ना हमर छाली। खाली गाड़ी पढ़ी छै, गाड़ी नहीं पड़तो। एको रति न माया लागिया। कथी के माया लगती तोरा पर? हमरा पर अहाँ के घर वाला छी तै दुआरे। ई घर वाला छी त घर वाला दिका रहू। बियाह के केना लाल छी हम? बियाह क के कादुन ले ली। जे काम से काम कर, जल्दी जल्दी काम करू। आइ दिन से जे गेला खैला तब देखा दे छियो। जल्दी जल्दी काम करू। भगवान एहन घर वाली लोग दुश्मनों के न दियो हो। एहन कहीं घर वाली भेल भरि दिन काम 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 आ कनिका जे खा लेबी दही दूध नौ ढकिया के गाड़ी पड़ती धार रे सब फिर तोरे पर झाड़ देबू हम। से कहि दै छियौ हमर उ मौगी रही चढ़ल हमर तू चढ़ बनाबै छी त खाइला खाइ हे। सुन ना। हां 50 गो रुपया दिउ ना। 50 रुपया? हां। कथी करबी 50 रुपया? जाइ छी केस कटबे, बहुते बड़का भ गेल है। कतबे नहीं त केस केना कटबी केस? केना रहै छी बजी केना तू लगी है गरम लगित रही है। हमरा लग कथी बैंक है कि खजाना है पैसा के से तेरा दियो? हैं एते काम करै छी दूध बेची छी त पैसा लाबै छी एगो 50 रुपया देबे लागी ना बजित रहै छी। हां हम कहला दू 50 रुपया 5000 ल के जाइ छी हम मार्केट त मेकअप के सामान हमरा पुगबे न करैया आ उ 50 रुपया में त एगो हमरा टिकली भ जात आ तोरा हम दै छी कादुन। 50,000 रुपया अहाँ खर्च करै छी 5,000 हाँ। त अहाँ के आँख न लगिया आ हमरा 50 रुपया देबे में आँख लगैया। नहीं मिलता पैसा वैसा जे काम से कर दो। आय तोहर नटंकी हम नहीं सब देखी हम गोर छी गोर कारी नहीं छी। एही में तो फंस गेली हम। आ बेसी जे नटंकी जे कैले ना त छोड़ के चल जेबो।